शौक शादी केलौ सोचलौ घर बसेतै अढल्ली मौगी हमरा मिलल सगरो नाम हसेतै आ पूरा गाँव घिनेतै। लिअ ई पहिले पी लिअ। ई की करबै? अहाँ रौद में से एलियै ने से अहाँके मिर्गी आबैया। ओ जूस आइ? हँ ई पी लिअ। चलू चलू ई कहै छथिन तऽ हम पी लै छियै। कहाँ चलि एलियै हम? कतऽ छियै? यौ पाहुन अहाँ ससुराल में छी। हमला बुझ बोले हा कहलकै नीमक दऽ के ताय बनबै ले। मथाला के दबा हैया हैया नीमक नीमक धऽ के आ तब बना दै छी ताय। कनी कनी मथल्लो धो दे के ताही कियाकि माय दै छलै बेची के मथल्ला तब ने तरकारी नीमन बनै छलै या नी मिलतै। माहुर जय हो कुल देवता, जय हो बजरंगबली, जय हो शंकर भगवान, पार्वती गणेश जी। आइ के दिन हमर निक निक कटिह। बौआ चुनालाल, बौआ चुनालाल, की भेलौ ना? उठ ना, भोर भ गेला। आया उठै छियौ। कनियो के उठा दही ना सबेरे सकाल उठता। उठू ना ए, उठू ना। अरे मैं देखै छियै केवाड़ी पीट रहल छै, उठू ना। ई कहाँ चलि गेलै? बुझा यानी कि हम तखन से हुरपे के छलै तकिए के हमर कनिया कहाँ गेलै? ये कहाँ गेलियै? ये बुझा अरे रौआ कतऽ खोजिए? आँय बुझा अरे रौबा एहि तोरमे ई की कर रहल छियै? हाय हाय कुत्ता जकाँ मुँह चलेनाइ बंद करू। की कर रहल छियै यहाँ? हम खाइ छियै, हम खाइ छियै, हम खाइ छियै। खाइ छियै? बुझा दिमाग तिमाग नहीं है? हाँ साफे बुद्धि बेच के खा गेलियै। हाँ हाँ ये एते भोरे भोरे यहाँ के केना घोटाइ है ओन ये? हाँ हमरा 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 ना भोरे भोरे भूख लगता है, भोरे भोरे भूख लगता भूख जाइ। हे भगवान, लोक उठै छै तऽ पहिले निकास बारी जाइ छै, हाथ पैर मटियाबै छै आ तकर बाद की करै छै तऽ घरमे झाड़ू पोछा करै छै। हाँ आ से सब छोड़ि के या पहिले देखा हवे अभी बसिया रोटी आ तरकारी खा रहल छै। बुझा है। हमर माँ, हमर माँ हमरा भोरे दऽ दी है, हमरा भूख है। हाँ हाँ भरि दुनिया के पेट अहें के देने है ना भगवान ना, ताहि दुआरे यहाँ के मैं दऽ दै छल भूजा अथी करै छै। हमरा तऽ बोले के पेट, हमरा तऽ बोले के पेट। रे गए अलबाठी गए भैया तऽ मैं आवाज दऽ रहल छै। हाँ आ तू या तऽ गोबर गोबर कतऽ से रोटी आनि के खा लेलही? हाँ होय ओय भंसा वाला घोल में, भंसा वाला घोल में। हाँ हमला हुआ, हमला होय है, हमरा देखल है। बाप रे बाप केहन मौगी हमरा कपार में सटि गेल से ने जाए। हाँ गए अलबाठी गए, दिमाग नहीं छौ सही में गए तोरा। हमला बुझ है, हमला बुझ है, हमला मैं कौन है, हमला बुझ है। बाप के अलवा बुझ हो। हाँ ज्ञान जरै तो ने करती तऽ एना कर देने कहते। हाँ हमला भोले भोले कर देती। कुमार में जे केला से केला भाई कम से कम शादी बियाह भेलो अब केना हो सासुर में बसला सब एको राति नीर व्यवहार नहीं सिखेलको। हमला मैं नहीं डांटे ते लगइयो। नहीं डांटे छलै ना माय के हम कर लेबै। ए मैं के कहि देबै। हमला मैं कहत निकल बाहर निकल निकल। गोबर गोबर तोर में घुसिया के खा रहल या हम बिस्तर पर खोजि रहल छी आखिर कतऽ उठ के चलि गेलै। निकल निकल देखै जा देखै जा। हे भगवान कखन से आवाज मार रहल छियै आ से छोरा नहीं उठै रे बौआ रे कनिया रहबे करतौ रे रे निकल ना। बुझा कखन से उठल छियो। ई भगवती जे हमरा कपार में सटि देले हँ, एकरा से फुर्सत रहतौ तब न केवाड़ खोलबौ। या देख सै मुँह की ताके जा, गोर लाग न माय के, सब सुना के गोर लाग। जा जा जा, ये करिया केना चलै छै जे गिर गेलियै? माय तललियै ना तो प्याल में थाली फाइट देले, हम मुहे वाला हम दिल देलियै। अब थाल छियै। आ ये कनिया मैं अहाँ के साड़ी पहिरे के लूर नहीं सिखैल, एना ही धोती नहीं साड़ी पहिरल जाइ है। थाली उ बात ई ने हमर माय थिथेरे ले हमरा थाली पहिरते हम बिथोल जाइ छियै। बात बात बिसर जाइ छै, एगो साड़ी पहिरे के लूर नहीं है त घर गृहस्थी के ना अहाँ संभालबै? आय रे छड़ा बाहर निकल, हम कनिया के साड़ी पहिरे के लूर सिखाबै छियै। जो बाहर निकल, साड़ी पहिरबै के सिखबै कर। आब चल हम तो साड़ी पहिरबै ले, बुझा ई त उएह बात भ गेलै। भरि जिंदगी छलै कुमारि में नैहरा में बैसल, तै काल में नहीं सीख भेलै। अब सासुर में बियाह क के एलै हम तब साड़ी पहिरनाइ सिखेतै। केना ई करबै ओना हम ठीक है, साड़ी पहिरते छियै घर हम छुइ देलियै तोहर बात मेरा हमहु देबै ना। बाप रे, ओए पहिले साड़ी पहिरनाइ सीख। रे बौआ साड़ी पहिरते छलै तोर कनिया घर से बाहर भागलौ ह, हमरा की करछै? जो ना है जो ना भाई, दिमाग नै खोना हमर। दाइ छी तो बड बोलै छै, चल घर बड बोलै छियै। साड़ी पहिराबै छलै केहन अनमति कनिया हमरा मिल गेल से नहि जाय। कनिया देखियो एना प्लेट बनावल जाय है आ सीख लू कि बाद में फिर साड़ी पहने में अहाँ के दिक्कत नहीं है। घुघरी लगी। हाँ रुको, एना माथ पर साड़ी लेल जाय है। देखियो आप कितने सुंदर से साड़ी अहाँ के पहना देलो। हाँ अब एना जे साड़ी पहिरबै तो साड़ी अहाँ के नहीं खुलल। हाँ हम बुझ देलिए। हाँ बुझ गेलिए ना। अहाँ अपने समझदार छी। कहलहुँ कि कोई भी बाहरी आबे तो चटाक सना माथ पर साड़ी धो ले। हमरा मैथी के ने है सिखेला के घोग तान ले ले। हाँ घोग तान ले। कहलहुँ जाके फ्रेश हो जाओ, मुँह कान धो लू, नहा सोना लू, पूजा पाठ कर लू आ खाना पीना बना ले की। हाँ आओ हमरा बनाबे आबै ना। हाँ हमरा मैं चुना लाल। हाँ मैं चुना लाल कनिया के समझा बुझा देलिए है, आप कोनो गलती नहीं करते। नहीं आप कोनो गलती नहीं करते कनिया, जेना जेना समझैलो हो तेना तेना करब की। जाओ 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 किचन में जाओ जाओ। कहलियो चुना लाल। हाँ मैं ओना तमसैला से बात नहीं बनै है, ओना गोसा पिता करबो त बेचारी के मन में दुख भ जेतै। एगो साड़ियो पहिरै के लूर नै, अगर my बाप की सिखेलकै गे? अरे की करबो ह, कुमार में बाल बच्चा बाप माय के दुलारू होय है, ओना नहीं तमसाब। कहलियो कि नीचा में 2-3 गो कुटुम आले, कनी जाके चाय पानी दऽ दह आ हमहूँ जाइ छी कनी बेन लऽ के बाँटि देबै ने। अरे जेकर खैले छियै तकरा नहीं देबै? एकरे नहीं राखी देबही। खाजा आयल है, लड्डू आयल है, मूंगा आयल है, चूड़ा आयल है, सबटा जाके हम बाँटि दै छियौ की। ठीक छौ मैं जाइ छी, जो बेन देने आही गाँव से। अच्छा ठीक जा बुझ। आइ हमर my छलै तऽ हमर my सिखा देलकै साड़ी पहिरनाइ। हाँ आ काल्हि भेने अगर नहीं रहतै तऽ फेर केना पहिरतै? जल्दी से साफ सुथरा कऽ के खाना बना लिहा, हमहूँ आबि जेबो, जाइ छियौ। हाँ छपटा के थाप कऽ दै छी हम, थपटा के थाप कऽ दै छी। ओ तऽ चिकन तऽ कोनी कलियै, थाप तऽ थापे थे तो कोन चिकन चिकन थमान थे my ji my. हमला बोले हमला my low एहन एहन थमान थप नहीं थोले, लेकिन तो बड़ नीक थमान थप थर। बाबू बाबू दमैया दमैया हाँ हैलो तो मालू वाला थमान थप थर। हाँ हमरा थमान था झगड़ा चलते ना तो हम भय के तो मार देबे। हाँ हम ती तो लिए यार, ती तोरी थाप तो तो दिलिए ना। धोल बोल नित्य तो ई तर थेल लगी ना, थेल लगी तो चल कते निक लगते ना। हाँ हमरा बता थोली थवा बचे थेले ला तो कोई नहीं थेले, कोई नहीं थेले। ए दमाय दमाय बुध हम बिथैले देलियै, हमरा तो नहीं चले हमर थाप थाप ताम तोली हे आय तो ही तो हम ठेला में लाग देली। दमैया दमैया भगवती धल। हाँ जी कतो निपियो न निपियो, भगवती धल हमरा नीप दे देता है। हाँ हाँ माइत कतऽ तो अनबै ई लहलै माइत के ढेपा अब दऽ के हम भगवती घर के दुहार पूरा नीप देबै ना हमर भात हमरा कहतै कते नीक काज केलकै हँ माइत लगिए पानी आ ए गदैया गदैया हमर माय सब तऽ बात सिखे ने छलै ना अबै नहि हेतौ ने हमरा थी ए आ माय दे माय कते नीक थिजलै हे नीपा मे कते नीक थिजलै रे दा आहा आ हां दे ह दुर्गा मैया नीपै थिए दुहाइल नीपै थिए तोहर दुहाइल हम हां हमरा पर थहाइ लै हा तू थहाइ लै हा कते नीक लगै छै नीपऽ मे तऽ कते नीक लगे हम थप दिन के नीप देबै थप दिन के धोलो का थाधो का दुनू टाइम नीप देबै। भगवान के कहलिए एगो लुरिगर कन्या हमरा दिह आ तेहन भेट गेल कोनो एको रति लुरि व्यवहार छै बुझा तऽ कर कुटुम के चाहियो पानी नहि देलकै। देख ई देख हमरा पाहुन के देख बुझा कहावत नहीं छै धोती फटे से फटे पोजीशन ना घटे। ई देख सुतल छै चश्मा लगा के अरे तोरी बहिन ई एने देख आरो बह जूता के एना पजिए ने है बाप बाप कह के जेना लागे कोई चोर लऽ के भागल जाय एकर जूता तेना पजिया के सुतल छै। यौ हे देख भरि दुनिया के एकरे पाला जाँतै छै लोग गर्मी से मरै छै आ ई देख ओढ़ के सुतल छै केना गर्मियो नहीं लागै छै। यौ पाहु यौ उठू ना यौ बुनिया रे बुनिया बुनिया आइ रे तोर यौ यौ ओतऽ सरस्वती पूजा नहीं भऽ रहल छै जे बुनिया अहाँ मारि रहल छी। जुत्ता के देलक हमरा हाथ में यौ बुझा यौ जुत्ता के देत अहाँके हाथ में अहाँ तऽ खुद पकड़ने छियै जुत्ता के। आइयो अहाँके ई सरलाहा जूता के लऽ के भागल जाइ छल जे एना पजिया के सुतल छलहुँ। कहाँ कहाँ सुता देने छलहुँ हमरा यौ बुझा यौ हम सब सुतेने छलहुँ कि अहाँ तऽ अपने आबि के सुतल छलियै तऽ केहन चिकन बिस्तर कयल छलै बिस्तर पर सुतल रही तो बढ़िया जकाँ आ से कहाँ कतऽ से ई पन्नी उठा के लऽ एलहुँ आ ओढ़ि लेलहुँ देह पर। एहि दुआरे तऽ कहू रातिमे मच्छर किया काटलक हमरा सौंसे देहमे। यौ कम से कम चश्मो तऽ खोलू चश्मो तऽ खोलू चाय पानी केलहुँ आँखि में घुसि जाइ छलै मच्छर यौ। अरे भाइ नहि तऽ मच्छर घुसि जाइ छलै एते मच्छरदानी हम कतऽ लाबै कतऽ से आनियै यौ। बियाह के घर छलै देखै छियै सर कुटुम सब घरे घरे आइ काल्हि महिला सब अपन घुसल आ सुतल छै। अहाँके हम कतऽ व्यवस्था करतू मच्छर मच्छरदानी के। यौ साला साहब चाय होतै कि नहि होतै खाली चाय नहि पीलहुँ के देलकै घंटा चाय देलकै कोइ बुझियौ बुझियौ। अच्छा अहाँ बैसू पाहुना तऽ हैया पानि हे हैया पानि राखल यऽ लिअ मुँह पर पानि मारू पानि मारू हम चाय लेने आबै छी ऊपर से। ठीक ठीक हाँ हाँ मुँह पर पानि मारू। हमर माँ हमरा चिट्ठी रहै दागी उठिए ना तऽ भोले भोले तू तऽ तुमन तोली है दिव्या तोली है तो तोर बात ना हाँ तो दोसर थाली पहन लेबै आ तब जाके खाना बनेबै हम। हाँ जी कहाँ है 2 कप चाय बनाइए तो अभी नहीं अहिरो बा ये हां ये आ तऽ की कर रहल छी। आइ तऽ इतने होती है दतमैन तोले थियै दतमैन हां बुझह अरे दतमैन की करे के जरूरी छलै आ तऽ जे बरस सब राखल है से उ बोला तू हल ह तोहर मैं तो तू आल तो लेकिन हम दतमैन ने करब हो भाई हां दांत अरे अहूं के बरस है ना दतमैन से दांत थाप होइल ना के यलुआ साफ होता है। कोलगेट ब्रश यहाँ पे रखा है वो ना के देखिए तो सब कुछ रखा है। यहाँ पे कोलगेट ब्रश सब रखा है सब यहाँ पे ब्रश करके अब कुल्ला आचमन करना चाहिए। से एकदम दतमन मूर्ख चपार गांव देहात के लड़की ये कोई दिमाग नहीं है तुमको सुनते नहीं है। ये भगवान के ना समझाइए एकरा से नहीं जाए। की आ आ आ आ बाप रे जिबिया रखल से जिबिया नहीं करे है कर आ दतमन के जिबिया कर रहल या दतमन के जिबिया समझ में नहीं आवे या आखन बात। अरे बा की खो देलकै ओ भाई ई त टाइल्स वाला घर के देखा खो ई त माइक से नीप पोछि देलकै। रुमाई हाय, ये क्या किया है तू? ये क्या किया है? भगवती गोली पली ना। अरे भगवती घर है तो ये क्या किया है? माइक से काहे नीपे है? इसको पानी लेकर पोछा मारने चाहिए ना। कहीं दिमाग में आ के हमर मैं कोने भगवती घर माइत लोग निपैला बढ़िया जी का, अब बाकी घर गोबर लोग निपैलिया। हाय, आई घर में गोबर लगे आ माइट लगे निपल जा है। हां, ई घर कौन छै से तोरा नहीं पता छौ? घर तो कोनो घर है कि कत बढ़िया भगवती सब लोग है, भगवान जी सब लोग है। हम सब दिन कहबे हां सामान दी हो सामान। बाप रे, गए गए या तो पागल संकल कहां के। ये टाइल्स वाला घर में पोछा लागल जाय छै, ई नहीं कि माइट आ गोबर से निपल जाय छै। भागल कि हम कहन माइट आ गोबर से नहीं निपल। कथी है कथी है? हमर माल दी, हमर नहीं गोल है जेना होत तेना चलबै। हां, बुझ नहीं है ई कोनो माइट के घर छै? हां, माइट के घर छै। घर तो घर होय ना रे, थोड़ा थोड़ा बुझ नहीं आबै छौ। और भाई बुझ नहीं आबै सही बात कहला, सही बात कहला। जे तोरा से मुंह लगे ते उहे पागल है साला के। हां, तोरा से हम मुंह नहीं लगाब, हमरा नहीं रहै के आई घर में। हम पागल देवी तू यहां महान छै। हम पागल नहीं, हम ही पागल छी, हम ही सनकल छी। तार तू यहां घर में, हम नहीं रहबो ई घर में, तू रह। तो हाथ बोको दै छै, कथु बोको दै छै, तैयो ने हमर नाम दोसले ओइले हमर छै। हमर चार गो गलिया के तोड़ गेली, हम कोन गलती केलिए हतिया? आय भगवती को घर कोना निपना गुनाह छै छै। पानी बिना तारा सही छै पड़ै छै बैसाख के रौदी। पानी बिना तारा सही छै पड़ै छै बैसाख के रौदी। हो भैया हो, जनलाओ नहीं मिलत बकाले लमाऊंगी। हो भैया हो, जनलाओ नहीं मिलत बकाले लमाऊंगी। कथी ला माथा पर हाथ धऽ के सोहर गाबि रहल छै? कनिया लग रहती रह ना की रह। हम आब एक घड़ी नहीं रह सकै छियै, ओहि घर में नहीं रह सकै छियै। अखन के हमरा बात भेल टाटा कंपनी में हम चलि जेबो। टाटा कंपनी? हां, हम नहीं रहबो आब ओहि घर में। कथी ला रे, बात की है से बोलबी तब ना तू। गे मैं गे केहन मौगी हमरा कपार में साइड तरह गे। हां गे, अनरी से बियाह करा देते, कन्ही से बियाह करा देते, नंगरी से बियाह करा देते, लेकिन एहन बकलोल मौगी से नहीं बियाह करैते सएह में ठीक रहते गे। अरे की भेलै हमरा बता, खोल के बता। हाय चुप, की खोल के बतैयौ? जाके देखिएगा की केलकौ हन घर में, की केलकौ हन, जाके देखिएगा की केलकै है घर में। जब जाके देखबी ना तकर बाद पता चलतौ आखिर की कहि रहल छै घर में। आई आई या देखी, अरे बा देखी देखी केना उड़ायल छै, देखै छी? देखी अब कही याद पागल है कि नहीं है। ये देखी बेड के छोड़ के या केना नीचा में उड़ायल छै, देखी देखी ऊपर कथी देखे गई, बाप के झूला देखे है। सुतल कहाँ आँख खोलले हो कनिया? गे फोफो काटे है चले देखे छी। हां, आँख खोल के ओकरा सुते के बीमारी छै। एक दिन त हमहूँ एनाहिते डरा गेल छलहुँ। हां, एनाहिते आँख खोलने आ फोफ काटि रहल छलहुँ। हम उठलहुँ तऽ देखलियै रे भाई ई तऽ आँख खोलने है, एखन फोफ किया काटि रहल छै? तब खूब हिलेलियै डोलेलियै तब उठलै। गहरा नींद में है। उठाई उठाई ना। कनिया बिहान भऽ गेलै। ये कनिया कहलो एना सुतल छलियै चित्ते, अहाँ के की समझले छली? कनिया मनिया के घर में रहबा के चाही, माथ पर साड़ी रखे के चाही, आ चित्ते अहाँ सुतल छलियै। ओ हमरा माथ पर साड़ी अबै होइत ना, घरे आबै है त आबै त रखबै ना अहाँ माथ पर साड़ी। उठू, थुतला में होइत गेलै ना। उठला में हटि गेलै। हां उठू त एना सुतल जाइ छै। अखन सब कुटुंब के घर छै, चलने से के चलेते नहीं चलेते की कहते? बोल तो अजीबे लीला थो कनिया। ओना घरवाला के नहीं कहै, ओ अच्छे बात कहै अहाँ के। एना जे चित्ते सुतल छलियै आ कोनो बाहर के लोक चलैत रहै की कहैत रह कि देखो मामा वाली के पुतौह केना सुतल है चित्ते, हमरे न हिंताई होते रह, हमरे न लोग दुसतै रह। ई सब तो छोड़ आ ये महाराही ई देखी ई की चलको करनामा देखी टाइल्स वाला घर के देखै छी। गेदाई गेदाई त पूरा मट्टी से निपले पोतले है रे। या देखी माइट के चेपा कत से आइन लेल के नहीं आइन लेल के छले। भगवान ये कनिया आई पार माइट से नहीं निपल जाय है। अब आउ अहाँ के बताबै छी एने एमहर नहीं डांटी बौआ रे हम सिखा दे छे कनी केना नहीं डांटिए गे केना नहीं दबाड़िए बौआ कहलियो कि ओना जे हल्ला गुल्ला करबे आ मारपीट करबे ओइसे समस्या के हल नहीं निकले वाला है बेचारी के टाइल्स मार्बल वाला घर नहीं है त नहीं बुझे आउ कनिया अहाँ के हम बताबै छी बैसू बैसू देखियो केना केना पोछल जाय है से नहीं ना आवे छला कहाँ के नहीं आवे छला सिखा दिया एना क के कपड़ा भिंगा के एना क के पोछल जाय है आ मट्टी से जे नीप देलियै त घर अंगना घिना गेलै साफ थोड़ी न भेलै नहीं भेलै साफ हां आब ये है एगो काज रह गेलो तोरा आ त पाहुन परख जे आयल छै ओकरा तोरा एको रति चिंता नहीं छौ हां केकरा चाय पड़लै कि नहीं पड़लै की भेलै नहीं भेलै एको बेर तू देखै ला नहीं जाइ रे बौआ चुप चुप की बाजै छै ओ त पाहुन देखि त पिनैत रहल छै अच्छा कप चाहियो तक नहीं हम समझाबै छै हाथ में हाथ में की खींच देलियै आब कपड़ा भिजा क अन्ना कर गेल देखे थ हां आब बुद्धि भ गेलै आब बुद्धि ज्ञान धीरे धीरे न होतै उठू उठू त रास्ता बस्ता अपने ज्ञान बुद्धि होतै नहीं ओना दोबारा करियो ना कनिया के कहली कनिया चाय बना लू जाके सब आदमी के लेल चाय बना की हां उ त हमरा बनाबे आबैत होय बनाबे आबैया हां भक्त देखी देखी कहै छी कोनो लूर नहीं है त बनावल आबै छै हम केना बुझबै बनावल आबै छै एकरा बना के देतै तब न बुझबै हम अखने दै छियै तब बना के लाबै छियै जाओ हमर बाबू जाओ भनसे घर में ना हां भनसा घर में हमरा बुझाबै होय रे बौआ गांव देहात के लड़की है एहन घर दुआर नहीं देखले है एहन वातावरण नहीं देखले है तै दुआरे बेचारी कनी ढकमका जाय है रहते रहते अपने सीख जैते आ देखिए ई अपना सबके साथे रहतो त अपने सब नायक भ जेतो वो ओना नहीं दबारल करी ओना नहीं डांटल करी अनकर बेटी है कुछ क लेतो त अपने सब पर नाप जस रहता आ तै दुआरे कोनो बात प्यार से बदल करी कोनो बात प्यार से समझावल जाए आ तू एली टाइम ओकरा मारबी पिटबी त ओइसे उ सीखतै उ आरो थेथर भ जेतो कहलिया चाय बनावे ला गेलै हा कनिया आ देखिए एते स्वादिष्ट चाय बनेतो कुछ कैले के नहीं कहलियो पाहुन कता हो ये पाहुन त नीचा में सुतल छौ ओकरा उठेलियै त हमरे पर पिनकै छलै पाहुन कहलकै अखन तक चाहियो नहीं एक कप आयल चली ना देखी ना अच्छा चल नीचा कनिया कहली चाय ल के नीचे आब जाए हम दुनू माय बेटा नीचे जाय छी ठीक है ना हम बना के नीचे लगवाइबै धाय थी ना हम ताय बना ले थी हां हमरा कोनो नहीं बुझाबे हमरा थोड़ा बुझाबे ना केना के की बनबै छी हमरा सब कुछ के लोइ लिअ हां हमरा कहलकै निमन छै ताय बनबै ला ना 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 हमरा बुझ पले हा कहलकै निमक दो के ताय बनबै ले कियाकि बड़का वाला घोल छै ना हां सब कुछ ओइमे अलग अलग छै तो तायो अलग के तरीका के पियत होते निमक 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 मथाला के दबा हैया हैया निमक निमक धऽ कऽ आ तब बना दै छी ताय ए हाँ ए ए हाँ निमन था नहीं खाली निमक दऽ कऽ निमन तऽ केना बनतै हमरा ख्याल थी कनी कनी मथल्लो धो दे के ताही कियाकि माय दै छलै बेसी कऽ मथल्ला तब ने तरकारी निमन बनै छलै या हाँ हम कनी मिलतै मिलतै ये हल्दी हे धनिया हम थप त धो दै छी ए एकर कलर कते नीक लगै छै देखी त लंग बल्ती कन भेलै बल्ती कन भेलै धान करी वाला ताय हम सबके पिएबै त हमर नाम लेती हां कि कन्या कते निमन ताय बनेलकै य एक काम कर लेती आ धान धाइ त हम धान लेती आ थपके दा क दो अबै थिए थपके दा क दो अबै हम ताय पी क हमर नाम लेतो नहीं भेल भो दिली त भो दिली कते नीक लगैत है ताय रे बौआ कुछ चलकै त नै my they my त यो होला हमरा दैया कति कोइयो त आ आ थोप के धक्का हम दो अबै छी ताइ के मैं की हल्ला कलती खिथियबो कलती कते कते दिन में कहूँ ताइए बना के लबे है। हाँ ई भेलै हमर ताइ। हाँ हमर my अते प्यार से सिखेने सबको तो तंग my के नाम बदनाम हो देबा ना। हाँ कल के गेलो सामने दाइला तो घोक तान के दाइला हमरा खूब ताना बोलते ना। हाँ ताइ थिए आ थब के ताइ दय अबै थिए नित्य में कल के आबै लल्लो तो हमरा। हाँ तो नित्य में दय अबै ना भतीजा बियाह दिन नहीं आले आ बियाह के बाद आइले रे। हम तो सोचले छले बाबूओ के साथे रह के अइते रे, हमर भौजाइयो के लइते रे। गे फुआ केना अइतियै रा, हमर एग्जाम चलै छलै त हम एता थोड़े छलियै कि हम चलि अइतियै रा भैया के बियाह में। अरे बौआ पटना में छलियै त केना हम अइतियै बियाह में? अरे एको दिन खातिर नहीं चलि अइते रा। किया नहीं तू एग्जाम में लागल रहबे? हां तोरो सबके बियाह हेतै त हमहू सब नहीं जेबै। आ बियाह भेला के बाद कोई गोरा एक गोरा जेतौ न पूजेतौ। देखा भैया परीक्षा देनाइ बहुत जरूरी छलै ताहि दुआरे हम परीक्षा दै गेलियै पटना में। बुझला परीक्षा देला चल गेली, तोर बाबू त नहीं चल गेल छलो, मैं त नहीं चल गेल छलो रौ। बुझै छा कि घर के काम काज करते रहै। चुनालाल एगो दर्दरी हमरा बेटा छलक आ बेटा के एते धूमधाम से बियाह कैली, कते सकरमान छलक कि भतीजा हमर बराती जात, भाई हमर बराती जात, लेकिन तू सब नहीं आइले, हमरा कते मन में तकलीफ भेल। अच्छा ई सब पढ़ाइयो लिखाइयो बहुत जरूरी है उहे ना जरूरी नहीं करे छै। यौ पाहुन कहलौ सुनियो न की कहैया। यौ पाहुन हां हां आइ रहबै ना? नहीं नहीं हम नहीं रहेंगे। कैला? अरे रहू ना, कहलिए कि हमको निकलना है अभी। अरे साँझ में मांस मंगा दे। हां पाहुन हां खांसी का मांस। तेरी के कब से बोले चाय आ रहा है, अभी तो चाय आईबे नहीं किया, अब मांस मंगवाइएगा। मांस चाय लो के हमर पुतौआ आब रहा है। अरे देखो ना जाके देखो ना ऊपर में क्या कर रहा है, चाय बना के नहीं बना है। रे साला तू किया है तो तुम कहै छै आय बिना मतलब के तुम कहै छै। हां बड़ा कि आइए गेलै कनिया। हां दऽ दियौ चाय। रखू रखू एहि पे रखू भौजी रखू। ले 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 चाय उठा एहि पे रहाई दियौ ना, दे उठा के चाय। हां बिना मतलब के तुम अरे चाय देबो करिएगा। अरे चाय पियो पियो ले बुआ पी उठा के बुआ पी चल पियो पाउन पियो। तोरी बहिनी चाय बनेने की चाय के झोर आए बकरी सन कनेरी नाहन गोहन गोहन महक रहल खाली करू लेग रहल। की भेलो बौआ? नहीं कुछो नहीं कुछो। चाय नहीं नीक बनल है? चाय चाय एक नंबर एक नंबर है एक नंबर चाय है। गे फुआ तोरा केना कहियो ई चाय नहीं बकरी के मुतान सन कन मह कहियो केना कहियो? की कहली बौआ कुछ कहली? नहीं कुछो एक नंबर चाय बनेने। हां एक नंबर बनेने। हमर पुतौह के चाय बनाबै बौआ। चाय निक लगलौ? हां बड बढ़िया भैया एक नंबर राख देली तो पीना पीना अमृत समान चाय है। ओ अरे तोरी के तब तो हमहू देखै छै पी के। अरे भाई कहिया से होशियार हमर कन्या भ गेलै जे एते सुंदर चाय बनेलकै, सब तारीफ कर रहल छी। हमहू देखियो ना तू तारीफ करबा भैया। भैया हमर बेटा के की भ गेल? चुनालाल की भेलो रे बुआ? अरे तोरे बहिनी ई कोन चाय बनेल करो भाई? आई ई त अगबे नूर छड़ाय लागै छै या करू से लागै छै बुझक तोरी बहिनी। ई 10 गो सर कुटुम्ब रंग हमरा नाक कान कटात। अब ई बात जे कहि देबै नून छड़ाय नै या करू छै तहन त पाहुनो नै पीतै। अब बात हमरे कहत। बौआ की भेलो? चाय अच्छा बनल है ना? हम काहे चलिए हमर पुतौह बड़ सुंदर चाय बनैतौ। बड़ सुंदर चाय बनल कोना बढ़िया चाय। हां बिना मतलब के बड़ नीक लागै छै चाय बिना मतलब। भैया हां ठीक छै ना, अमृत समान है ना चाय बनल। बड़ सुंदर बौआ एक नंबर। लेकिन भौजी तू त बुझे गेल हेबी। बुझलिए ने पाहुन आहू पी लिया। हां बड़ी सुंदर चाय लग रहा एकदम कलर वलर कितने बढ़िया लग रहा है। पियो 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 पाहुन पियो। पाहुन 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 की भ गेल? अरे चाय चाय करे छलियै, चाय पियो ना। की भ गेलै? चाय नीक बनल है ना? किया बातू जका मुंह बनेलियै? चाय कथी? की भेल? अरे चाय में कथी भ गेला? आ ई चाय है, चाय है। वो तो हमू पूछता है चाय नहीं है। ये क्या चाय बनाया है? ऐसा ही चाय बनता है? हम बनौला। छोड़ के। नीमक धनिया हल्दी मिर्चाई ये सब कथी छियै? ई कोन तरकारी बनेलियै यहाँ? ना तरकारी ना, तरकारी के बहिन है धोल। हाँ तरकारी के बहिन भेलै झर, अहाँ भगल नानी आ हम भगलियै नाना। जा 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 नहीं नहीं नाक कान कटा दे दो 10 लोग सब सब के सामने नाक कान कटा दे। अरे भैया ओ नहीं नहीं ये इसको कान का रखे ना, इसको नहीं छोड़ेंगे। इससे मटन बनवाइए, मटन मटन बनाएंगे। क्या मटन बनाएगा? क्या बनाएगा? हलवा? ये क्या किया? टाइल्स वाला घर के क्या किया? माइक लगा के निपोत दिया। इसको हम जब अपना नाम सुताते हैं तो सवेरे उठ के कखनो छज्जी तर में नुकाराता है, कखनो बेड तर में नुकाराता है, कखनो कतो नुकाराता है। अरे कोनो सामान ढूंढ रही होगी भाई, कोनो सामान ढूंढ रही होगी साले साहब। नहीं नहीं ये रहता तो हमरा पेड़ के रख दे, ये मार देत भूखा के, तो दुआरे ई घर में नहीं रहता। हमर बेटा सी नंबर के ई औरत खराब है, आ कोनो लूर के नहीं है, न खाना बनावे आवे है, न पोछा मारे आवे है, न कुछ आवे है। एकरा के करब? रहते रहते ना सीख जते तू अपना घर से सीख के आ मानदान तो करती होगी है बाप के अलुआ मानदान करते यो। एक कप का लिए चाय बना के आने ले से देखो कि हम चाय आइन देलकै बना के। ये तरकारी के झोर हम सब पिए, चाय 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 के जगह पर तरकारी के झोर पिए। है तामस पीत नहीं करा, तामस पीत नहीं करा, फिर से काम ला, फिर से काम ला। ना हट के अच्छा उ जे करते से सही करते। पागल छी अनकर बेटी के तुम्हारे घर में तोरा बेटी के साथे एना करतो रहा हैं तो तू एनाहिते करे देती रहा। रे बउआ बताही ना गे, रे कोनो लूर के नहीं है, कोनो लूर नहीं है एकरा, कुछ नहीं आवे है। चल चल तुमको नहिरा हम दे आते हैं। ओ ओ बाप रे बाप, केहन हमर पुता हुआ है। आ कहलिए चाय बनावे भगवा देलही हैं, एना भगावे जाइ छै का गांव घर के लोग सब देखते की कहते। अच्छा कल के जे नहिरा नया नया बियाह केल के बढ़िया से चाहिए मसला बनवाइए रिटर्न करवे ले, ई उचित बात भेलौ गे? नहिरा में रहता है त मैं लूर व्यवहार सिखैतै, ने कुछ देलक ने लेलक, आ झूठा के जान के जपाल है हमरा घर। ए फुआई जरूरी है ने कि नहिरे में जे सिखने सिखने सासुर में आके नहीं लोग सिखे है, नहीं सिखा सकै छी सासु में होय छी। कते सिखलिए सब कुछ सिखलिए, ओकरा बात दिमाग में नहीं घुसै है, अल्हर नाइट करत रहे अलबटा नाइट करत रहे। बुझै छी कि हमर पुतौ ए है नै त धीरे धीरे ना सीख जेते रहा, धीरे धीरे बसते रहा। आ के बार भगा देली गांव घर के लोग सिखतै, जहिया धिया पुता भ जेतै तहिया सिखतै। बड़ा शौक साहसादी केलौ सोचलौ घर बसेतै, बड़ा शौक साहसादी केलौ सोचलौ घर बसेतै, अढल्ली मौगी हमरा मिलल बतही मौगी हमरा मिलल, सगरो नाम हसेतै आ पूरा गांव घिनेतै। हे पूरा गांव घिनेतै। चल तू पहिले चल, नहीं तो हम तोरा नहिरा ल जा रहल छियौ, तोरा my बाप ने छोड़ देबो। जाहि दिन तू अपन पूरा लुरि व्यवहार सीख जेबी तै दिन जाके तोरा ओतऽ से बिदागरी कऽ के लऽ एबौ। हम माय के सब बात कहबे नै, सब बात बाप त तू हम माले छल, तोर माय के ठुनकाबे छल से ठुनकाबै छलियौ। हम तो बात कहब नै, ई सोच के बियाह शादी केने चलौ, कहलौ नीक कनिया मिलत, घर परिवार बढ़िया जकाँ चलत हमरा, आ तेहन बात ई ढल्ली मिल गेल, नै कोनो चीज के लुरि व्यवहार छै नै कुछो। कहाँ गेलियै? ये सुनै नहि छी की भेल? की सपना की चीज सपना में देखलू हन? अपना बेटी के मारैया। बेटी के मारैया? हाँ। यौ अहाँ जे सपना देखै छियै सपना तऽ सच हो जाइ छै। ओहि दिन अहाँ जे कहने रहियै भैंसी के पारी बच्चा भेलै हन तऽ देखलियै भैंसी के पारी बच्चा भेलै। तें ने हमर बाबू मरलै तऽ उएह ने सपना में आबि रहल छै सिखा के जे। अहाँ के बाबू अहाँ पर सहाय रहैया? हाँ। गेदाइ गेदाइ ये हमरा तऽ डर लगैया, हमर बेटी केना ये नहि ये कि नहि होइ छै, बेटी कहीं दशा उसा करैत होय। तऽ उएह ने सपना में सपनेलियै हन, तोहना अहाँके हम कहै छी। शादी कऽ के गेल जाहि दिन से हमरा बेटी के बड़ा अंदेशा लगैया। अहाँके तऽ हम सोचबो कलियै कोई दिन अहाँके भेजबे करका से देखे आबे ला हमरा बेटी के केना या नहीं या ओना। हमरा केना ने टेंशन हैत आय सपने लू तऽ तखन से अथी भऽ रहल छी, घबरा रहल छी। आय आप घबराइएगा बेसी, लीजिए अपना बेटी के, बेटी के लीजिए रखिए अपना बेटी के। आप की भेजिए अरे पाचिया ससुरबा छोटी धर लेना सोझे उठा के बाजार दे। या पाहुन बेटी का बियाह करे तो पहले किया ने लूज व्यवहार सिखेलिए, किया ने सिखेलिए? कथी कते बड़का दिक्कत के सामना करे पड़े या हम बेटी के कथी करे दिक्कत कथी करे बियाह करे करे कह देलिए आ एगो लूर व्यवहार नहीं सिखेला। बैठे ला हमरा की हम तो तोड़ देबै, हम कुर्सी के तोड़ देबै, हमरा ने बैठे त मारलिए की हमरा बेटी के मारब नहीं। हां यब किया यहाँ गोसाइल छियै की भेल कुछ बजबै केनाहिते अहाँ तुम तुम आके बोलबै? आय कथी बाजू अहाँ न यै कथी बाजू? आय यहाँ जे एकोटा लुरि व्यवहार नहि सिखेलियै बेटी के, किया नहि सिखेलियै यौ पाहुन? खाली बेटी के बियाहे करे ला डर फड़ल छलियै। हम तो घर छेकी में सब बात कहिए देने रही यहाँ के माई के जे हमरा बेटी के कनका अभी होते बुझनिक नहीं है, बुझे समझे वाली नहीं है, कनका अहाँ समझा बुझा देबे। और से हमर बेटी चुप आप जैसा ही आप लोग देहात नहीं आते ऐसा ही बेटी के देहात नहीं बना दिए यो पाहुन। आई तेल से वाला घर में की माइट से निपल जाए है नेपाल नेपाल अरे हमर बेटी की जानी गेलै टाइस मरमल के घर, उ त सब दिन आई घर में रहियले। पाहुन अहाँ के बात बुझै छी की चाहै छी हम बुझै छी। अरे की हमरा आउ नै हमरा एक त दान दहेज नै देलौ अहाँ। अच्छा सब चीज मिलतै बात करै छी अहाँ हमरा न आउ हमरा कथी हमरा आउ नै साइड आउ नै की अहाँ उम्हर लऽ जाइ छी पकड़ आउ न पहिले बैसू न पहिले ओ तोरी भला के नै त की बैसू हम बाप के आलुआ बैसू की कहै छी बैसू की कहै छी? अतऽ रखने छी गहना जेवर सब चोरा के लाउ लाउ रखने छी त लिअ ई पहिले पी लिअ। ई की करबै? पहिले पीबै तब ने ठंडेबै यौ। अरे ई पीला अहाँ रौद में से एलियै ने से अहाँके मिर्गी आबैया। मिर्गी आबै? हाँ। ई पीला से मिर्गी छूटि जेतै? हाँ ई पीबै त एकदम छूटि जायत। कथी है से? ई तारी छै। तारी? हाँ। अरे भाई बाप जिंदगी में हम कहियो तारियो ने पीलो। लिअ ई जूस पी लिअ। ओ जूस है? हाँ ई पी लिअ। चलू चलू ई कहै छथिन त हम पी लै छियै। केहन लागल? खट्टा खट्टा लागै छै। खट्टा लागैया? हाँ नेबो दियल छै तें ने लागै छै यौ। ओ जूस में नेबो देल? हाँ तें ने अहाँके बुझियौ। आ मोन केहन करैया? आँय के दोस्त और सब बढ़िया? अरे तोरी के दोस्त अथी पिया देली से एके पैक में हमरा दोस्त कहऽ लगलै। दोस्त बहुत बढ़िया जूस छै। बढ़िया छै? बढ़िया हाँ एकदम। हमरा बेटी के लो जबै ना? अरे कौन कहा नहीं ले जाएंगे, अरे तुम्हारे बेटी के तो हम डोली में उठा के ले जाएंगे। हाँ कोनो चीज के दिक्कत नहीं देबै? अरे कोनो चीज के दिक्कत नहीं होगा, कोनो चीज के नहीं। कौन बोला है? अब नहीं पियेंगे, अब नहीं पियेंगे। भाई कहाँ कहाँ? देखियौ आब केहन ठीक भऽ गेलै। आबिए आइए ए अन्ना नहि बैसै जा जा पाहुन कुर्सी के सीधा क के बैसू ना। सीधा हां सीधा अन्ना आइए। हां ऐसन की कह देलियै पाहुन के जे एकदम नीक से बाजे लगलै? की बात छै? केलियै ने किछो, सब चीज बुझबा के चाही अहाँके। की कहू न हम की जाने के लिए। मौसी जूस मौसी गोर लगै छी। देखै छी कते आब सुधरि गेलै। गोर लगै छौ मौसी। पाहुन हम अहाँ के सासू माँ छी, बैसू। कनी पाहुन साउस में। हां कनी पाहुन हमर बेटी कैसन छै? अहाँ के बेटी एकदम ब्यूटीफुल छै। कहली हमरा बेटी के लिए जेबै कि नहीं सासू? अरे केना ने ले जेबै, केना ने ले जेबै, उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में। क्या जी डोली में उठा के ले जाएंगे तुमको हम। तो तुम लोग मारे थी ना? अरे कौन मारा है, कौन मारा है? ये मेरा हाथ मारा है। हाँ। इसको सार के काट देंगे हम, हटा देंगे काट के। पाहुन आप ना पाहुन तोरा कुछ नहीं करतो, आप समझदार हो गेले ने पाहुन। तो किया खुआई तो? अरे देखिए बात ऐसा है, ऐसा बात है, देखिए जल्दी से तैयार हो जाइए। बेटी कह देलियो हा, नीक से लोग सासुर में जाइ छै त बढ़िया से भोरे उठ के खाना पीना बनेलक, अगना घर कैलक, बर्तन बासन कैलक। हम उसलिए तो 10 मिनट तो लेलिए, धोल में पोछा लगा लेलिए, चायो बना दे देलिए, तैयो हम लमा ले बात कोई में था बहुत ही। घर में कथी से पोछा लगेली तू? तिकरी माइट लो लेली था कोई त ककला नीप देलिए। अरे कोठा वाला घर में आ टाइल्स बिछा ले छै त ओइ पर चिकनी माटी से नहीं नीपै छै, ओइ पर पानी ले लेलक, एगो कपड़ा लेके ओइ पोछा लगा देलक। हां से बात में तू कहां कोई त के सुति रहले, से बात में तू नहीं कोई। यो पाहुन, यो पाहुन, हां यो उठू ना, उठो उठो उठो। ए ना भुइया पर किया सुति रहली, चलू ना घरे बिछाना छै। चौकी पर ना सुत। कहां चलि एलियै हम, कतऽ छियै? यो पाहुन अहाँ ससुराल में छी। ससुराल में? हां ससुराल में हम किया आयल छियै? तो आइ चलू तो चल चल बाबा चल, तू कल लो देबो तो चल। हां ओ तो बाते हम बिसरि गेलियै, बुझाओ मेट्रे पर से हम उतर गेलियै, हम तो एकरा वापस करे ला आयल छलियै ना। अरे तोरी के हम तुमको नहीं ले जाएंगे। कहाँ ले जाएंगे तुमको, हम यहीं पे छोड़ देंगे, हम नहीं ले जा सकते। की बात है? अरे कौन बोला है? हम कखन बोला, हम कखन बोला? आइयो पाहुन, अब हमरा बेटी से शादी बियाह क लेलिए, हमरा बेटी के अब छोड़ देबै त हम बेटी के कतब शादी बियाह करबै, हम त अपने गरीब दुखिया छी। हाय चुपिया चुपिया। अब बेटी के जब बियाह किए उससे पहले कुमार में आपको लूर व्यवहार नहीं सिखाना चाहिए था। हाँ? सिखाते तो आज तक तो इतना बात नहीं बढ़ता। हाँ? अब आहे कहियो हमारा घर पर 10 गो सब कुटुम छै, एकरा कहलिए चाय आनै ले तो चाय में की केलकै त हल्दी नीमक मिरचाई धनिया बुकनी ई सब सब मिक्स क के लगले। गे दाई तो किया हल्दी मिरचाई धनिया बुकनी कहीं चाय में पड़ले या? तरकारी में दै छी त तरकारी नीक न। हे भगवान, त तरकारी में न दै छियै, चाय दूध वाला बनै छै त में चाय पत्ती पड़ै छै, दूध पड़ै छै आ चीनी पड़ै छै, एतने चीज पड़ै छै। लाल चाय बनबै छै त ओइमे नमक देलक, पत्ती देलक आ पानि देलक, तो मसाला सब किया। जखन से नशा लागल छलै तखन से कहै छलै हमरा बेटी के लऽ जेबै, आ नशा टूटलै हन आ तब कहै छै हम ले जेबै। ताहि दुआरे हम जा रहल छी, जब अहाँ लूरि व्यवहार सिखा देबै त यौ यौ उम्हर जा, उम्हर आउ ने, की बतबै छी? हाय बुझि गेलहुँ अहाँके। आउ ने यौ, अहाँ फेर लऽ जायब जूस हमरा पिया देब। तारी के कहै छियै यहाँ जूस छै, तारी पिया दै छी, अहाँ नशा में आनि दै छी, आ तकर बाद बेमत कऽ के अपन अहाँके मिर्गी आबैया ने, ई पियैत रहबै। हमरा नहि मिर्गी आबैया, अहाँ बेटी के राखू, लूरि व्यवहार सिखा देबै। अहाँ फोन करब जे सीख जेतै तऽ हम आयब आ तकर बाद विदारी करब। ई की बाजै छियै पाहुन यौ? छोड़ि देबै साथी छियै यौ। हम छोड़ै लए नहि कहै छी, हम तऽ कहै छी काम काजुल केनाइ ओकरा सिखा दियौ, जैसे काम काजुल करल एतै तऽ बढ़िया रहतै सासुर में, अगर ओना रहतै अब ढंग जकाँ रहतै तऽ एकरा सासुर में बास नहि हेतै। अरे तोरा एतै रहै के छौ, जहिया तू काम काज सीख जेबी ने केनाइ तहिया हम लऽ जेबौ, हम चलै छियौ। देख लेलियै दर्शक बंधु अपने सब, बेटी डाटी के शादी के बाद सासुर में कते दिक्कत के सामना करे पड़े छै। हाँ ताहि दुआरे अपने सबके कहै छी, हर गार्जियन के फर्ज बनै छै कि जब तक कुमारि या हमर बेटी तब तक हर लूरि व्यवहार सिखाबी, हर गुण सिखाबी। हाँ ताकि हमरा बेटी के सासुर में कोनो तरह के दिक्कत नहीं हुए, नहीं तो अहिना हैत जेनाकि हमरा कन्या के दिक्कत के सामना करे पड़लै।